Welcome to Mithila TV. अपने तमाम दर्शक के मिथिला टीवी में हार्दिक स्वागत अछि। ई वीडियो 15 आ 16 फरवरी 2021 के वैदेही मैथिल समाज रोहिणी सेक्टर 16 के द्वारा मनाओल गेल सरस्वती पूजा के थिक। एहि वीडियो में अपने आगू देखब जे महिला एक ऐतिहासिक घोषणा की केलक आ दिल्ली विश्वविद्यालय के प्रोफेसर भाव विभोर भ क नृत्य कोना केला और की स्पीच देला, बाल कलाकार के नृत्य आदि। निवेदन जे अपने चैनल के सब्सक्राइब कैल जाओ। अपने ई वीडियो देखऽ के लेल अपना परिजन के शेयर कैल जाओ और अपनो सब्सक्राइब कैल जाओ और अपना परिजनों से करायल जाओ। मंगलम पुंडरीकाक्षं मंगलाय तनोहरे। यत्र तु नार्यः पूज्यन्ते तत्र देवता रमन्ते, यत्र एता न पूज्यन्ते तत्र सर्वा क्रिया अफला भवन्ति। शारदीय नवरात्र सह सरस्वती पूजा में मिथिला टीवी की तरफ से अपने के हार्दिक शुभकामना। मैडम, आइ शारदीय नवरात्रा के चतुर्थी तिथि पंचमी से एक दिन पूर्व, सरस्वती पूजा से पूर्व, आइ अपने सब पहले क के संपन्न क तकर बाद ख पर पहुँचलहुँ, कर्म कऽ लेलहुँ, तकर बाद खाय लए बैसलहुँ। जनरली देखल जाइए जे मर्द वर्ग के, पुरुष वर्ग के महिला परोसि कऽ खुअबै छथि, बना कऽ खुअबै छथि। आइ आइ अहाँ सब आइ हमरा सबके खुआ रहल छथि, ई हमर भाग्यके बात छै। केहन लागि रहल अइ? बहुत नीक लागि रहल है। कम अवसर भेटै छै ने। लेडीज के बहुत कम भेटै छै। अपने सब तऽ पहिने पुरुष के खुआबै छियै, आइ हमरा सबके मौका भेटल है खाय। बैस कऽ खायके मौका भेटल है। बिल्कुल, बहुत आनंद लागि रहल छै। बिल्कुल मैडम, गाममे जे भोज होइ छलै तऽ घरबैया आबि कऽ पूछै छलखिन हेँ सब्जीमे नमक छै, लेकिन एतऽ तऽ अपने सब घरबैयो छियै। केहन लागि रहल अइ ई सामूहिक भोजन कऽ रहल छियै महिला सबके संगमे? तऽ बहुत नीक लागि रहल छै, एहिसँ बेसी नीक कथी हेतै। बिल्कुल। महिला कलश निकलत ओकर नेतृत्व अगुवाई या महिला सब करती, ओकर फंड जे हेतै यह सब कलेक्शन करती, जे चीज उद्धार पूर्वक हेतै सब किछु यह सब करती। एहिके लेल सब अपन विचार प्रकट करती और ओकर बाद हमसब ताली बजा के बात के समर्थन करबै। तऽ आउ मैडम, अखन जे घोषणा भेल है जे महिला अपन जिम्मेवारी के अपना कंधा पर लेबऽ के लेल आब तैयार भऽ गेलहुँ। मिथिला टीवी आइ 3 सालसँ महज 2टा काज कऽ रहल अइ। दिल्ली में स्थापित तमाम संस्था के बार बार पूछि रहल अइ जे अहाँके आउटपुट की अइ। 24 सालसँ संस्था चला रहल छी, आन ठमन के लोक के स्कूल ये, कॉलेज ये, हॉस्पिटल ये, अहाँके एकटा पता तक नहीं ये। आइ महिला के उत्थान के लेल मिथिला टीवी अपन एकटा आंदोलन चलेलक, महिला के प्रोत्साहन करऽ के लेल एकटा आंदोलन चलेलक, ओहिमे अहाँ सब सहयोग देलहुँ। आइ जे अहाँ सब एकटा घोषणा केलहुँ हेँ, ई एकटा ऐतिहासिक घोषणा ये। सबसँ पहिने ई बताउ जे ई प्रेरणा कतऽसँ भेटल अहाँ सबके? एक तऽ देखियौ, मिथिलानी के अन्दर गुण तऽ पहिलेसँ छलनि हेँ, ओ निकलि कऽ बाहर नहि अबै छलैए, कारण पुरुषके मिथिलानी सब बेसी इज्जत दै छथिन। घरमे शादिएके समय सिखायल जाइ छै भगवान जकाँ स्थान अपना पतिके देबऽ लए। तऽ जे पतिके डिसीजन रहै छलनि हेँ ओहिमे हमसब हँ मे हँ मिला कऽ चलै छलहुँ। अपन गुण अन्दरके जे अइ ओकरा कोशिश करै छलहुँ जे चलू बुझिते छथि, घरमे छी। आब ईसब संस्थामे सँ जुड़लहुँ हेँ तऽ वैदेही मैथिल संघसँ जुड़ल छी हमसब, तऽ देखै छियनि जे हिनके सबके कंधापर सबटा लोड नहि पड़नि, यदि हमसब सहयोग दऽ सकियनि तऽ किछु सहयोग कऽ सकियनि। तऽ जेना कलश यात्रावला छै, कलश तऽ महिले सब भरै छियै हमसब, तऽ हमसब ओ भार किया नहि लऽ लियनि हमसब मिलकऽ? सब पढ़ल लिखल महिला छथि मिथिलामे, तऽ सब एजुकेटेड छथि, तऽ बुझिते छियै सबके अन्दर गुण छनि। तऽ हमसब ई भार कनि हुनका सबके हल्का करियनि, बोझ नहि बनि कऽ रहियनि, कंधा में कंधा मिला कऽ चलियनि, ओ हमसब सोचलहुँ हँ। निश्चित रूपसँ ई कंधा में कंधा नहि, ई एकर समय के आवश्यकता अइ। पुरुष वर्ग बुते समाज के दिशा और दशा नहि देल भेल, ई तय अइ। दिल्ली के तमाम पुरुष वर्ग संस्था बनासँ 24 सालसँ मात्र सिर्फ अपन मनोरंजन टा कऽ रहल छथि, संस्था के बदौलत कोनोटा काज टा नहि कऽ कऽ देलक, भावी पीढ़ी के लेल किछु टा छोड़ि कऽ नहि जा रहल छथि। आइ महिला यदि अपन खूट के बान्हि लिए, महिला यदि चाहि दिए तऽ महिला किछु टा कऽ सकैए, ई मैथिलानी में सामर्थ्य अइ। आइ अपने सब आइ ठाढ़ भेलहुँ हेँ, एहिके जतेक प्रोत्साहन कयल जायत ओकर कम ये। जरूर, शिवजी सेहो शक्ति के बिना अधूरा छलथि हेँ, तेँ हमसब शक्ति रूप में ठाढ़ छियनि। पुरुष सबके ई सब जरूर आगू बढ़तै हर चीज में। मिथिला टीवी के माध्यम से जतेक मैथिलानी सुनै छथि ओहि मैथिलानी के आइ अपने की संदेश देबऽ चाहै छियनि? मैथिलानी के इएह कह रहल छियनि जे सबके अंदर गुण भगवान देने छथि, सब अपन कुल देवता के पूजा कऽ के ततेक शक्ति अंदर संचित केने छी, ओकरा निकालू, एतेक शर्माउ नहि, कनि शर्म लज्जा बेसी छनि से नहि, कनि उभरि कऽ आगू आउ, पुरुषके संगे कंधा में कंधा मिला कऽ चलियनि, हुनका से सपोर्ट भेटतनि आ तरक्की करत अपन समाज, मिथिलांचल समाज बहुत आगू बढ़त। अपने अपन की विचार राखऽ चाहै छियै? हमरा विचार यऽ जे सब आदमी मिल कऽ जतेक महिला छै सब इकट्ठा भऽ कऽ सभक ई काज छियै, सब आदमी अपन नाम करी आ सब कलशके भार रखी, सब आदमी एतेक आगू बढ़ी जे एगो संस्थामे सबसँ हुए जे महिला वर्ग अगर कलश लेलथि, जे न्योपर केलथि नहि भेलथि, ओहि कलशके लेल सब सहयोग कए कऽ आओर जेंट्सके जे छै से कोनो तरहके भार हिनकर नहि रहनि, सब आदमी मिलकऽ कलशके भार हमसब आदमी मिलकऽ ली, एहि संस्थाके आगू बढ़ाबी। हमरो सबके सहयोगसँ ई संस्था एतेक मजबूत हुए, एहिमे हमरा सबके नाम जुड़ल जाय जे पुरुषके साथ अगर महिला कलशमे जुड़लथि, ई संस्था आब परम्परा बहुत बड़ा संस्था बनत। हमरा ई उम्मीद यऽ जे ई संस्था एतेक पैघ बने जे हमरा सबके सहयोगसँ एगो नाम भऽ जाय। सब लेडीज अगर एगो जुड़लहुँ, ई संस्थाके मजबूती भेल, एकर नाम आब बहुत बढ़िआँ से पूरा मिथिलामे। मैडम, कलश, कलश के मतलब होइए श्री गणेश, गणेश के प्रतीक छथि कलश। की आइ ई मानू जे महिला राजधानी, भारतके राजधानीसँ अपन जिम्मेवारी लेबऽके श्री गणेश कऽ देलियै? बिल्कुल, हमसब कऽ देलियै शुरुआत। अब हम ई नहि चाहै छियै हमसब जे हम चारू ही सिर्फ महिला सिर्फ एहिमे छियै। हम चाहै छियै हमारे हमर जे समाजके जतेक महिला छै सब हमरा सब संगे साथ मिल कऽ हमरा सब काज करी। अकेले हम चारि गोटा नहि छियै, जतेक हमरा मिथिलानी छथिन सबके सहयोग चाही, सब मिल कऽ काज करबै। आ केओ भी लेडीज कते भी महिला छथिन ई नहि बुझो जे हम चारि गोटा खाली छी। बिल्कुल, सबके मिल कऽ लऽ कऽ जहन से साथ चलथिन तखने काज भऽ सकै छै। बहुत बहुत धन्यवाद। आइ अपने सब जे निर्णय लेलहुँ ई एकटा प्रशंसाके पात्र छी अपने सब। मिथिला टीवी के सेहो बहुत बहुत धन्यवाद। आइ मिथिला यूनिवर्सिटी के अपने स्मरण करा रहल छियै। मिथिला यूनिवर्सिटी दरभंगा यौ जी। आहा हा, आनंद आबि गेल। आइ देशक राजधानी में अपने जे आइ लिबास, अपने जे आइ वस्त्र, अपने जे आइ पोशाक पहिर कऽ मैथिलक कार्यक्रम में एलियै और जाहि अंदाज में अपने नृत्य के लिए ओ आइ पुनः ओ दशक के याद करा रहल है जाहि दशक में एकटा प्रोफेसर जगन्नाथ मिश्र मुख्यमंत्री तक पहुँचला। सबसे पहिने मिथिला टीवी के दर्शक के, श्रोता के, सब्सक्राइबर के अपने अपन एकटा छोट परिचय दियौ जे अपने के नाम की छै, अपने कतऽ कार्यरत छियै और अपने के गाम कतऽ छै। धन्यवाद अहाँ लोकनि के। मिथिला टीवी हमरा बजौलनि, हम तऽ चलि गेल छलहुँ हेँ, मुदा बजौलनि तऽ हमरा बड़ खुशी भेल। आइ जे कृष्ण भगवान के रूप धऽ कऽ हमरा सामने में ठाढ़ छथि आ प्रश्न पूछि रहल छथि, कतेक आह्लादित छी से कहि नहि सकै छी। मधुबनी से जखन अहाँ झंझारपुर जेबै जी, ओहिठाम से 15 किलोमीटर दूर आर आगू नवानी नाम के एकटा गाम छै जी, अररिया संग्राम लग जी जी, तैठाम हमर गाम अइ जी। आ हमर नाम अइ राधा माधव भारद्वाज जी। आ दिल्ली विश्वविद्यालय में हम प्रोफेसर छी इतिहास के जी। आर कहू। अपने सब्जेक्टो अपने के तेहने अइ तऽ हमरा तऽ याद नहि दियाबऽ पड़त कि जे अपने इतिहाससँ जुड़ल छियै तऽ अपने इतिहासके प्रोफेसर छियै। आइ अपने जे एकटा एकटा नव संस्कृतिके आजुक जे पीढ़ी छै ओहि पीढ़ीके जे संदेश देलियै जे प्रोफेसरो मिथिलाञ्चलके मिथिलाके संस्कृतिसँ ओत प्रोत छथि आओर यदि जरूरत पड़ै छै तऽ ओ अपन रूपमे आबि जाइ छथि। आइके पीढ़ीके की संदेश देबऽ चाहै छियनि? हेयौ हेलो, हमर सबसँ प्रिय लेखक छथि रूस के महान लेखक एंटन पावलोविच चेखव। चेखव जी, रूस के महानतम लेखक जी, दुनिया के महानतम लेखक। ओ कहलखिन जी, रे चेखव, जे तू साहित्य लिखै छें जी, तऽ गाम चल जी। हम सब 40 वर्ष भऽ गेल दिल्ली में यौ जी, आ आधा दुनिया हम भारत सरकार के पाई से घुमलहुँ जी, मुदा हमर जे हृदय अइ जी, जे मोन अइ जी, से मैथिल जी आ मैथिलानी के चरण में अइ। बिल्कुल, वाह वाह। ओहि सब धरती पर प्रिय मैथिल मैथिलानी से कमे लोग चलाक चुस्त होइ छै मैथिल में जी, एतेक प्रिय, एतेक स्नेहशील धरती पर क्यों नहीं अइयो जी। हम सब बड़ आगू नहीं बढ़ सकलहुँ जी। हमरा सबके चलाकी नहीं अबैया, मुदा हमर सबके हृदय पवित्र अइ। हम सब दुनिया के प्रेम करऽ जनै छियै आ तैं दुनिया हमरा सबके बड्ड प्रेम करैया। आइ IAS में अहाँके मैथिली भाषा भऽ गेल है जी, जहन कि हमर सब कोनो राज्य नहीं है, नहीं भारत में नहीं नेपाल में, जी। तैयो भारत सरकार अहाँके आदर केलक जी। आ IAS में, साहित्य अकादमी में सबठाम अहाँके सम्मान जी। किया तऽ हमसब पवित्र छियै। जी। दुनिया में कतऽ चलि जाउ यौ, कतऽ चलि, साल भरि में एते अबै छी, लगैया कि राम आ सीता के दर्शन भऽ जाइया जी। हम छी मिथिला हमर ई जनक नगरी। किछु नहि यौ से हम देखियौ, से तऽ हमरा ज्ञान नहि अइ, ओ अहीं सब कहबनि। महिला सबके हम कहबनि हाँ हाँ, महिला सब सुनियौ। हेलो, उचित नहि। मिथिला के जतेक नाम भेलैया ताहिमे पुरुष संगे मैथिलानी के सेहो योगदान छनि। हम की कहबनि, हुनका अपना कोनो ज्ञान कम छनि यौ? आँय कहू ने, सीता सा जिनका में सीता गार्गी यज्ञ के छै, हुनका सबक आत्मा छनि जी, हुनका हम की कहबै? हुनका से बेसी ज्ञान देखियौ, ओ चलाकी नहि जनै छथिन। हेलो, नंबर काटि लियौ। मैथिलानी के चेहरा पर अहाँ नहि जाओ, हुनकर आँखि पर अहाँ नहि जाओ, हुनकर माथा में की की चलै छनि से अहाँके हम कहि दै छी। हेलो, तमाम मैथिलानी के प्रणाम करै छी। हमर 57 साल खत्म भऽ कऽ 58 भऽ गेल, क्यों नहि चिन्हलक? नहि चिन्हा कोनो बात नहि छै। नवानी के राधा माधव भारद्वाज हम अहाँ से कहि रहल छी जी। मैथिलानी में, हर मैथिलानी में सीता के प्रवेश छनि जी। हुनकर जे हृदय में आ तेजस्वता छनि तकरा क्यों नहि चिन्ह सकलैया। अच्छा, एकटा गप कहब अहाँ सबके। 1825 ईस्वी में, 1825 में रूस में एकटा आंदोलन भेलै, एकटा आंदोलन भेलै जी। ओकरा दिसम्बरिस्ट आंदोलन कहल जाइ छै कि रूस के सम्राट किया नहि गरीबी के दूर करै छै, तें बड़का आंदोलन भेलै। तें बहुत लोग, धनिको लोग के बाल बच्चा, एरिस्टोक्रेट आ तब सब बाल बच्चा आंदोलन करके ओकरा पकड़ि लेल गेलै। आ जहन पकड़लकै सम्राट, तहन जे छै ओकरा केलकै, दंड देलकै। किन दंड देलकै? कहलकै एहिठामसँ 5000 किलोमीटर दूर जतऽ बड़ ठंडा पड़ै छै, अहाँ ततऽ चलि जाउ। अहाँ सब कहि दै छी, हमरा सबके एतबा बुझल अइ कि भामती नामके एकटा महिला भेल छै मिथिलामे। हेलो, सुनलियै अहाँ सबके भामती? अच्छा, भामती पति के प्रेम में तते बड़का योगदान हुनकर छनि कि कहि नहि सकै छी। मुदा भारते टा में नहि, रूसो में भामती भेल छथिन, से अहाँ सब सुन लिअ। हेलो, ऑल मैथिल सुन लिअ। 1825 में जखन ओ 25 टा बड़का लोक सबके दंड दंड दऽ कऽ 10,000 किलोमीटर दूर साइबेरिया में लऽ गेल गेलै, तऽ कम से कम से 11 टा पत्नी, 8टा माय आ 7टा बहिन, एतेक महिला कहलकै कि हमर भायके लेल, पतिके लेल हम जीवनके त्याग कऽ रहल छी सेंट पीटर्सबर्ग के। आब जतऽ हमर बर रहता, जतऽ हमर भाय रहता, जतऽ हमर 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 बेटा रहा, ततै हम जान देबै। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। तऽ हम ई कहै छी कि दिसम्बरिस्ट महिला जकाँ भारतोमे जे कतौ जान बचल छै प्रेम के, सबसँ बेसी पतिके प्रेम करैवला तऽ मैथिलानी छै, ओ सीता छथिन। बुझलियै? सीता, कात्यायनी, याज्ञवल्क। दुनियामे हम एतेक देश घुमलहुँ हेँ, मुदा यौ बुड़बक सँ बुड़बक बरके मैथिलानी ततेक प्रेम करै छै, कहि नहि सकै छी, कहि नहि सकै छी। सर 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 का नाम वैदेही राखल गेल छै, सीताजी के नाम पर वैदेही। और महिला सबसँ आग्रह पुनः करब, कोलका विसर्जन के केना समापन हेतै अहाँ सबके हाथ। आ बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ सब गोटे के सहयोग देलियै आ शांतिपूर्वक जे त्रुटि भेल होय संस्थासँ क्षमा प्रार्थी छी। पूरा केओ नहि कऽ सकै छै, हमसब कोशिश कऽ सकै छी। सब गोटे व्यवसायी छियै तऽ काजो धंधा छै, तथापि हमरा के कोशिश रहैया जे अपना परंपरा के, अपना पारिवारिक सम्मेलन हेबाक चाही, ओ कोशिश कऽ रहल छी। और सब गोटे जेना सहयोग कऽ रहल छी, अगर एहिना करैत रहबै तऽ शायद मातासँ मंगल वरदान जे अहिना हर साल हम करैत रही और होइत रहे, बशर्ते कि अहिना शांतिपूर्वक हमर व्यवस्था रहे। चाहे जे कुछ त्रुटि हो ओ अपन बुझियौ, हमसब बच्चा छियनि। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तऽ तत्क्षण सब्सक्राइब कयल जाउ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि www.mithilatv.wordpress.com। Facebook पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला एम एस टीवी। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।